My हाँ चल जाए यहाँ से। My जा ना झूठे के अथी नहीं करना हमरा लगी यही माय अहाँ कते दिन एना रुसल रहबै कहू तऽ खानो नहि खाइ छी चलू ने खाना खा लू ने जते दिन होते तते दिन मर जबी ताले तक ला माय ओना कैला बजै छी मरे अहाँके कहै छी दुश्मन कि दुनिया में कोई केकरो न होइ छै भगवान कोई केकरो न होइ छै बेटा बेटा करी आदमी आ बेटा नहि होइ छै अपन बेटी नहि होइ छै अपन माय अहाँ जे से केना बजै छी माय सब अपन होइ चलू ने अहाँ खा लू ने देख हमरा देह में नहीं भीड़ जो अपना मतार के खियाइए हम भूखले रहो चाहे सुखले रहो तोरा ऐसे कोन मतलब हो हमरा लागे तोरा बड़ फिकर होइ छौ से हम नहीं कोनो जानै छी माय जेबै कि नहि जेबै हे जाना नहीं जेबै हम अहाँके बेटा के शपथ है चलू ई कोन बेटा हम तऽ कहै छी हे दिन कर दीनानाथ बाबा बुझौ सा मर जाय ओनिए बक्सा में बंद होके आबे जे माय के नहीं चिन्ही है जनम देवे वाला माय के खाली बहु माय के बात सुनी छै या बहु के बात करी छै हे दीनानाथ बाबा हमर पुकार सुनिया आइ हमरा दूटा अहाँ गारि पड़त हम बर्दाश्त कऽ लेब लेकिन हमर घर वाला के ओना नहि शराब तोरा बड़ी छेद लगियो बेटा के हम जन्मैले छी जन्म देले छी तऽ कभी हम शराबो न करू हमरा मन जराबिए तऽ मतार के शौक न पूरा करते इच्छा न पूरा करते तऽ कभी हम गाड़ियो नहीं दे सकै छी हमर बेटा हम शराब चाहे कुछो करू हमर मर्जी माय आ दू चारि दिन पर से रूसै छी बच्चा जकाँ कथी घर में सब दिन नाटक लगबै छी कहू तऽ एकटा बात सब दिन के ढाठी सीख लेने है तऽ जो ना ऐसे भाग ना तोरा हम गेली बजाब हम अपन रूसल छी जाय कुछो कर छी तऽ अपने लगे बैठल छी ना बच्चा छी दियो दिन पर रूसू तो गरी अबै छै अपना बेटा के छेद लगी एकरा हाँ बेटी बोल ना हाँ हम सब बड़ नीक छी तू केना छै ठीक छै साउस ससुर केना हो ओहो सब ठीक है आ मानदान करै छै ने साउसके नीक जकाँ हाँ तऽ दोसरके पुतोहु जे एना करे है जे साउसके खाना नहि देलक बात कहीं नहीं करल झगड़ा लड़ाई केलक से तू अपना साउस संगे नहीं करिहा कहियो अगर ई चीज हम सुन लेलियो तो तोरा दूरा पर हम कहियो प्यार नहीं देबो हाँ ले ना अबै छी दू चारि दिन में हम एबो भेंट करै लए ठीक छै रख भैया हाँ कन्या बाजू ने की बात देखियो ना भैया बुढ़िया फेरो से रुस रहले धो के अंगना में बैठ के घौना करे है तोरो बुढ़िया के कहियो अकील नहीं होय वाला है बूढ़ होय है ने तो लोग जे से लत होय है आ ई तऽ और दिन दिन धिये पूरा भेल जा है की करिए भैया उहे चीज से हमहूँ परेशान भऽ गेल छियै तहन आइ कथी भेलक आइ क्या गेलै कैला रुसल है कैला नहीं रुसल है अंगना में बैठ के खून के घौना करे है कहले माय चलू खा लू सब बेटा के शराफे है तो ई मर जेतो तो ऊ मर जेतो हमरा ई सब नहीं निक लगा भैया तूने ने कुछो कहला ग भैया अहाँके बुझाइ है कि हम कुछ कहने हेबै ओकरा अब कुछ तू कहल ह कि नहीं कहल ह उ तऽ हम नहीं देखलिए अब तू ही दुनू साउस पुतोह नहीं जानबा भैया कनि चलू ना अहाँ समझा देबै अहाँ सबके बात माने है वो तोहर साउस जे से पागल ह ओकरा पास माथा नहीं है उ केकरो बात आइ तक बुझल के या जे हमर बात बुझतै बुझतै हिनकर बात चलू ना अहाँ खैर तू कहै छ तऽ चलो देखै छियै कहि कऽ आओ भैया काकी ए काकी कथी कहै छी कथी ला रुसल छियै कथी लागे रुसल छी से अहाँ सुनि के हमरा ओहि बात के अथी कर देब से हम तऽ जाउ तऽ भेली ने तऽ कोनो तरहके दिक्कत है तऽ हमहूँ तऽ बुझबै ने कि अहाँके पुतोहु झगड़ा करैए कोनो दिक्कत करैए ओ बात हम नहि बुझबै तऽ केना होतै हम माय गन हम झगड़ा केलिए हम कुछो कहलिए तू तऽ कुछो बजबे नहि करा कहू तऽ बौआ अहाँ जे अपना मतार के खाय पिए में दिक्कत करबै तऽ की उ बेचारी कुछो नहीं करतै भुखले सुखले रहतै ओ खाय पिए में दिक्कत करिए खाय पिए में दिक्कत करिए तऽ ओ चीज हमरा कहबै तब ने हम बुझबै जे खाय पिए में दिक्कत करिए चाहे कपड़ा लत्ता में दिक्कत करिए सेवा सत्कार में दिक्कत करिए ओ सब गप हमरा कहू कहबै तब हम बुझबै तकर बादे ने हम कनिया के समझेबै हाँ माय कहियो भाई जी एकरा हम कुछो के दिक्कत नहीं दै छै बुझलियै अपना माय से बेसी मानै छै एकरा ये बौआ अहीं कहू तऽ हमरा कुछो कुछो खाय के मन करे दुकान पर के चीज सब होटल में के चीज सब हमरा घर के खाना से पेट नहीं भरिए तो हम कथी करू कतऽ से पैसा लाऊ एकरा कहियो हमरा 500 के रोज देतै 500 के रोज हाँ घर के खाना पीना नहीं खेबै घर के खाना से हमरा पेट नहीं भरिए आ ये काकी, अहाँ जे कहै छियै 500 के रोज दै लए, तऽ ओते रुपैआ बेटा कमेबो करत तब ने। पाइ तऽ कमाइ नहि है बेसी रुपैआ, आ 500 रुपैआ अहीं लेबै तऽ फेर घर परिवार केना कऽ चलत? घर चलो न चलो, हमरा वैसे मतलब नहीं है बउआ। हम घर में के भात खाइत खाइत कमजोर भऽ गेल छी। दुकान पर के फ्रूटी सब पियब, चाव चाव खायब, तब न देह में के गत्ता गत्ता आयत हमरा। हम नहीं जान छी ओते बात, घर चलो आ न चलो, हमरा 500 के रोज चाही तऽ चाही। कनिया, सुनि लेलह ने सब कुछ? हाँ भैया। तऽ दहो 500 के रोज, बुढ़िया के देह में ताकत औते। अब हम कथी करबै? रोज ई घिनना घिनबी करते तऽ हमरा ओ पसंद नहीं है। अब तऽ दही तऽ पड़तै हमरा। तऽ कहियो ना बउआ, अभी दे देती तो काल्हि करती से आइ करती तो। ठीक है माई, हम अहाँके रोज देब 500 के। बेटा ओतऽ कमायत, हम ओही में भरब। 500 के रोज देतै तऽ आब नहि ने कोनो नखरा करबै काकी? नहीं नहीं बुआ, जब हमर मन सब पूरा भऽ जेतै तऽ हम कथी नखरा करबै? कहियो न देतै। अच्छा कनिया, दह तऽ एगो पंसिया निकालि कऽ। छलै घर में नून तेल ला हम रखने लू, अहीं लू। जाइ छी फ्रूटी। हम समझ ले कनिया, आब की करबह? सौ सौ के होना होता जाले जीते जे कते दिन ओ सब जीबे करतै। दह केनाहितो घर दुआर मिला जुला कऽ चला जाइ छियै की। जिबला ही बुढ़िया जब तक जीते तब तक हमरा घर में उन्नति प्रगति नहीं हेतै। हँ दोस्त, बोलू ने यौ, कथी कहै छी? हमहूँ छी फँसि गेल, बुझलियै? आब ई सार सब दिन कहै है अगिला महीना एतै पैसा, अगिला महीना एतै पैसा। हँ दोस्त, हँ हँ, से कहली ग। हँ, ई के गिर पड़लै? राखू तऽ दोस्त कनि। काकी, कहाँ छियै? बाउ बाउ, दारू कतऽ पीने है? कतऽ गेल छलियै ने? उठू ना, उठू ना। छोड़ो, छोड़ो ना हमरा, छोड़ो, छोड़ो बुआ, छोड़ो ना। यौ काकी, हम छोड़ि देब नहि तऽ अहाँ तऽ गिर पड़ब। आ एगो बात कहू तऽ, बूढ़ पुरान भऽ गेल अहाँ जे दारू केला पियै छियै ने? कहियो नहि दारू पी। चलू पहिने अहाँ। हाँ, छोड़ो ना बउआ, हम चल जाएब, हम चल जाएब। चलू, चलू। कनिया, हम तोरा लग एहि दुआरे एलियै बा, हमर बेटीके जे ससुर है, समधि हमर, ओकरा बड जोर तबियत खराब है, हॉस्पिटल में भर्ती है। कथी वाले से हॉस्पिटल में भरना है भैया? राति ओकरा हवा लागि गेलै। आब ओ जीते कि नहि जीते, ओकर कोनो गारंटी नहि। कते नीक छलै बुढ़बा, कते निमन इंसान छलै, सबके साथ निमने करै छलै। भगवानो ना, जे इंसान अच्छा रहे है भगवान ओकरे दुख दै है। आब कथी करबह कनिया, ओ तऽ होइके छलै, भऽ गेलै। हमरा पास टाइम नहि है। हमरा अगर 25,000 रुपया तो हमरा मदद करितऽ तऽ नीक रहितै। 25,000? हँ, लाबऽ ने, हम 2-4 दिनमे फेर दऽ देबऽ। ठीक है भैया, अगर ओहन बात है तऽ हम दै छियै। लेने आब। कनिया, जल्दी लाबऽ ने, कते टाइम लगा देलह? भौजी यौ, ठसकी भौजी। अरे अमर, कथी भेलै काकी के? हो भैया, की कहै छ, काकी गिर पड़लै रोड पर। खसि पड़लै है? कथी भेलै से? हो भैया, केना गिर पड़लै? दारू पीने धए के नहि देखै छ? देखलियै भैया? हमरा सुता दे न रे। अच्छा, चलू चलू। देखलियै भैया, हम नहि दै छलै पैसा ने, आ तब कहले अहाँ दऽ दियौ, आ देबो कहले तऽ हम कहले नीक चीज खेतै, फ्रूटी पीतै, तऽ ई तऽ जाके दारू पी लेलकै। कनिया, आब तू एहि बुढ़िया के 1 रुपया पपनी में नहि सटऽ दिह। कहै छलै जे मतलब हमरा देहमे बोलू कमजोरी भऽ गेल है, भात रोटी खाइ छी तऽ, आ दारू पिए तऽ ताकत अबै शरीरमे। बोला एना जे पैसा ओकरा देबहा, ओ दारू पीतऽ तऽ घरमे कहियो भवंश नहि होतऽ, बिलटा देतऽ ई बुढ़िया। भैया, हमहूँ एकरा से बहुते परेशान भऽ गेल छी। जाइ छियै, ओकरा फोन करबै आ कहबै कि बुढ़िया से हमरा भिन कऽ दू। टेंशन लऽ लऽ के हमर दिमाग खराब भऽ गेल। हँ कनिया, ठीके कहै छ, ई बुढ़िया वही के लायके है। भिन कऽ दे, आ बूढ़ में जे हाथ गोड़ झरकौते ने तब मन ठंडा भऽ जेतै। ठीक है भैया, अहूँ लू, आउ पैसा लऽ लू। नहि नहि, आबऽ ने तऽ हम घरमे कतऽ जाउ, बैठे छी।